बुनी के बड़ा दिक्कत भऽ जाइत रहै छै कपड़ा लत्ता सुखबऽ के। आँय, सूखल कपड़ा बारिश से एलै हन से भीज गेल, तऽ फेर से ओकरा सबके धोका पसारै छी। वा देखै छ? ने ने मम्मी गए। हाँ। हम आबै छियौ खेल के। कहाँ जाइ छै रे? साँझ पड़ल जाइ छै। आबै छियै, तुरते चलि अयबौ। अरे कहाँ से? आइया आबै छियै, एहिमे ले लाबू। भरि दिन तोरा खेलनाइए होइ है। कखन तो कॉपी किताब के लऽ कऽ बैसै छी पढ़ै लए? आँय, कि मम्मी के पढ़ै जाइ छियै? जो। आँय, कतौ नहि जाके चल, बैठ बैठ, चल पढ़ै लए बैठ। ना, पढ़ै लए हम बैठ। खेले ला जेबै, पढ़ै लए बैठ तू। जो, हम रे, खेले रे ला छोरा। जो जो। देखै छियै, बड़ा बेकहल भऽ गेलै, बड़ा बेकहल। अते बदमाश केकरो बेटा नहि होतै। कहिते रहि गेलै रे, नहि जो कतौ, नहि जो कतौ, पढ़ै लए बैस, आ से चलि गेलैया। ई जखने घरसँ निकले तखने हमरा डर लागल रहैया कि केकरो जरा मारि झगड़ा नहि कऽ ले, रानी कऽ ले, ओकर मतलब हमरा उलहन दिलान चलि अबै। आँय, फेर निकलि गेलै। की करू, ओकरा सबके परेशान आ काम सबके परेशान हम। किया मत की चाची, अरे तेरे के ये। आई, ई की बात छै? चुमा लो ले लिए, चुमा लो ले। ई कोन बात भेलै या? आँय, की तोरा बात? कतऽ से आबि गेल? अखन पैर हाथ धोलक ने कुछ, चाचा पर चलि गेलियै। ए, चप्पल पहन के एलू हन। चप्पल पहन के आयलू हँ करैया। आइए, अहाँ हमर चाची लगबै तऽ एगो चुमे लऽ लेलू तऽ की भऽ गेलै? हाँ, जब अहाँके चाचा के पता चलत ना तऽ बढ़िया से मुंह कान के फाड़ देत। अरे तुलके ई कथी देखै छै ये चाची? छोटी बाबू देखै छियै। ये बड़ सुंदर सीरियल है। पंडित जी है ये, पंडित जी। हाँ, पंडित जी है। अखन देखियौ की की मंत्र पढ़ै छै से देखियौ। ओ आइ, कल की चाची है के कथी छ बनेलिए खाइ लए? कथी सब बनेलिए? हो। याउ याउ याउ, उधर की नहीं जाइ छी अहाँ? कथी छ बनेने छी खाइ लए? अरे कथी बनेलिए नहीं बनेलिए ओइसे अहाँ के कोन मतलब या? आय। कल की चाची है। हाँ। चाची है। बोल। ये हाँ। हमर मोटकी चाची है ये, दुनू मोटकी चाची। हमरा नहीं कहल करू, कहै छी कोनो अहाँ के बाप के कमाई नहीं खाइ छी कल जे हमरा मोटकी अरे कहबा। ले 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 ले, हमर चाची तुरंते में गोछा जाए। कल की कनी हमरा खाय ला दिया ना, भूख लागल है ये। किया अहाँ के माय नहीं बनेलक खाय ला? आय, खाली अपने पेट ला बनाबैया आ बेटा के नहीं? नहीं, बनेने चले छठि गेलै, ताहि दुआरे कनी हमरा अखन भूख लागल। हमरा खाना ताना नहीं है जे अहाँ के खाना देब। आ, कनी हम लऽ लै छी, अपने छियै, अपने से लऽ लै छी। अरे तोरी के कथी चबै आ भात रे, ए एहि लोटा में दालि हे, तरकारियो छै। आइयो, ई कोन बात भेलै? अहाँ किया खाना छुलिए, किया खाना छुलिए से बताउ। कनबा लऽ लै छी। आँय? कनबा। कनबा किया लेबै? कनबा अहाँके एते हिम्मत, एते हिम्मत, अरे, आँय? अरे, एते किया हिम्मत मारै अहाँके? छियै ये? बेगर पूछल अहाँ खाना हमर छुलो हँ। हम जाइ छी अहाँके घरमे ढुरिया पसारे ला, की बनलक नहीं बनलक। आँय, जाइ छी देखे ला, हुलकियो मारे जाइ छी, नेर बनलक कि पात बनलक कि हग्गल बनलक। आ, एक लत्ती अहाँ खाय ला दे देबै तऽ अहाँके खाना। काल्हि हम दू अहाँके खाय लागे, अहाँके बाप कमा के हमरा दऽ जाइ है? आँय, अखन तक जे चलू अहाँके घर पर चलै छी और अहाँके माय के 100 गार पढ़ के आबै छी। चलू, अहाँ की बुझै छियै? आँय, केकरो घर अंगना में घुस के कुछो खा लेबै? चूल्ही चौका जब भीज जाय है तऽ बड़ा दिक्कत होइत रहे खाना पीना बनबै में, जल्दी आँच नहि पजरैत रहे है। बरसात जे एलै से पूरा चूल्ही भीज गेलै। आब एहि पर केना खाना पीना बना? आँय, ई छौड़ा जे रहती तऽ कहती जो गैस भरा के लऽ आके 2 किलो, यहाँ पर खाना बनैती 4 दिना। भिजला चूल्ही में बड़ा दिक्कत भऽ जाइत रहे, लेकिन छौड़ा हमर बात सुनाय तब ने। जेना बेकहल बाप है तेना बेकहल बेटा है। कहिया से मनसा के कहैत रहै छी यौ, कनि हमरा गैस चूल्हा खरीदी ने, बड़का सिलेंडर, बरसात बुनी के जरन काठी के बड़ा दिक्कत होइत रहे, तऽ करऽ पड़े तब ने। अपने तऽ जाके बाहर ने बैसल है, मुर्गी पकड़ावे, टुनकी पकड़ावे, हमरा कपार पर अनजनुआ के धऽ कऽ गेल है, के धऽ कऽ गेल है जे हरदम पेरैत रहैया हमरा। नहीं देबै खाना बना के खाइ ले तहु ना कहती मुर्गी खाना बना के खाइ ले नहीं दै है, बाप के फोन कऽ के कहती। गे धोछिया निमधानी, तोरा के कम पेरे हो आ हमरा ज्यादा पेरे हो। कुत्ता बिलाई के जलवा ले ले आ ढहनाइ छोड़ देली, कहली कि चल जो दोसरा के अंगना में छुछुआइ ला खाइ ला। एक मिनट, एक लाजे हाज ने होयो धोछिया। अरे चुप रहो ना दीदी, की भेलन? आय, आ किया तो हाल बफाल उठिया गेलखिन हन? किया ने होय आल बफाल हो गे धोछिया? तू अपन बेटा के संभाल के रख घर में, हमरा घरे नहीं भेजल कर। एगो बात बताथिन, ई जे हमरा उल्हन उपराग दिलालखिन हँ कि तोहर बेटा हमरा ओइ लए जाके एना करे ओना करे ढुरिया पसारे हँ। आँय, आ हिनके कारण, हिनके कारण ओते बढ़िया घर छोड़ के हम एहि घर में रहै छी। आँय, फाट बखरा के लवलू नहीं रहब एक जगह। फाट बखरा? कान करे में घून रहै छलै धना हाथ गोर में। तू तो हर काम काज छै। हमर से जे बना बना के ददल के, कमा कमा के घर द्वार बना के बड़ा चतरी बनी है के नहीं? तू है पहले चले तेरा बियाह दान क के तू है ठर सगाई कर ले तेरा। खाय ला आ तू मांगे है ला पहले गेलियै भिखारी ना। पदवी के बन जा तेरा। खाय ला मांगे ला गेलियै ना तऽ अच्छा। हमरा धाय धाय के टोपी लगा माले लगा। ओ टोपी लेके नहीं मारबो त कथी आरती उतारबो? आय, चुप रहो थी, चुप रहो। गोटा कहीं बड़का आवे है के हमरा उल्हन दैला, उल्हन दैला, बड़ा सर पर चढ़ के के नाचैत रहे हरदम ही हरदम। एते जे हान गरान होय ह त अपन बाल बच्चा के अपना घर में ढुका के रख, कुत्ता बिलाई नहीं त नहीं छोड़ देते हुलकेला सब अंगने अंगने। अच्छा त हमर कुत्ता बिलाई जी का है? कुत्ता बिलाई के जन्मल अंजनुआ के जन्मल तोर बेटा। गाय में गाय में आय केहन है मोर? आइ दिन से तोरा वार्निंग दे दै छियौ, अपन बच्चा के अपना घर में सम्हार के रखिए आ हमरा घर पर जे अइलौ आ कोनो चीज के ढुरिया पसारलक। अखन त थोपिए मार लियो आ दोसरा मारते त टांग हाथ तोड़ के छप्पर पर फेंकवा देबो। अच्छा ओ त टांग हाथ तोड़ के छप्पर पर फेंकवा देते ना। कते है के हमर बड़के दियादनी के गुमान हरदम गुमाने से मातल रहै, लेकिन कहाँ रे बंगू के पोता रे अंदर में गली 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 गला गली गली मम्मा के कहली नहीं जो कत घर से बाहर तैया गेल गो। हां दसी खेला वालू मुड़ जाइत रहै हरदम, सब से उलहन उपराग सुनाबैत रहै है सब से। हां अरे दोसर कहतो ते गम नहीं रहत, झरकल ही बोली बजत रहै से। हम की जाने के लिए हम अपन चाची। तू चुप चुप। ही सब दिन के एकर नौटंकी भऽ गेल है। जे नया एउटा बात छोरा करे है त आबि के हमरा घर पर झगड़ा करबे है ना, आब नहीं बर्दाश्त होते। जाइ छी बड़का भैया के सबटा बात कहैला। बरसात बुन्नी में काम काज के लिए बड़ा दिक्कत भ जाए है, कतो भेटबे नहीं करे है। जतऽ जाओ काम काज के लिए कहे कि नहीं अभी काम नहीं है, जाइए घर। हाँ कनिया की बात है? आबि गेलखिन काज पर से? हाँ कहाँ काम लगले, हम चलि एलियै वापस। की वैसे भी हिनका काम करके कोन जरूरत छै? घर वाली के ओते ने तेवर छै कि एक बेर केकरो तेवर देखै छै त पैसा निकाल के कोई भी दऽ देते। कहे के मतलब? कहे के मतलब भाईजी यह कथुन त, यह कथुन त हमर घर वाला बचपन से लऽ कऽ अखन तक हिनका ला हिनकर कनिया ला की नहीं केलकै? से तऽ की केलकै नहीं हमर भाई केलकै? हमरा ला। हाँ आ से हिनकर कनिया हमरा भीन कऽ कऽ अलग कऽ देलक। आँय? आ चूल्हा भिजल छलै, हमसब दिन में खाना नहीं बनलियै ग। आ छोरा के भूख लागल छलै, हम गेलै हिनका घरे खाना नहीं मंगे ला, हिनकर कनिया सब तऽ मारि पीट के भगा के कान पकड़ने पकड़ला जाके हमरा अंगना में धोए लैया आ 10 गो बात हमरा कहलो। की कहलियै? हमर बेटा हिनकर बेटा नहीं छन। किया नहीं? अरे एकरे हम बेटा माने छियै, हमरा पास तऽ औलाद तऽ हैये नहीं, एकरे हम अपना औलाद माने छियै। आ एकरा खाना खातिर मरलकै हन? मारल के कान पकड़ने पकड़ने हमरा अंगना दऽ एलैया कि अपन बेटा के सम्हार, कुत्ता जकाँ जन्मा के छोड़ दै छी। हम यहाँ कहब तऽ हमर घरवाला जे कमाई खटा के देलकै तहिया बड़ चिक्कन, अखन हम सब के लचर गेल छी तऽ हम सब बड़ा खराब भऽ गेलियै। आँय कनिया देखू, हम तऽ एना नहि सोचै छी। अरे हम सोचै छी दू भाय छी, अगर अलगे छी, एक दू गो चूल्ही जरे है ओहिसे हमरा नहि मतलब है, मगर हंसी खुशी रहै छी सबसे हमरा ई बढ़ के ई है। मगर हमरा कनिया के की सोच है, की ओकरा मन में चले से नहीं जान। हिनकर कनिया के मने हर हमेशा अखुल्ला खाए आ अकेला रही। हाँ ओकरा लोक वेद नहीं पसंद, लोक वेद के देखते हुए झड़क बाय ओकरा उठे है के। ठीक है जाइ से ओकरा समझाबै छियै आ चारि चोरी के मार मारबै ओकरा हम। एगो खाना खातिर बच्चा के मरलकै हन। जाइ छियै अखन थे। लज्जी कहीं के नहीं तन ओहि ले हमर भैंसुर कते चिकन है, कोनो बात केना बुझ जाए है। किया कि एक माय के दूगो बेटा है, आँय? एक माय के जन्मल है त अपना भाई के दर्द बुझे है। हाँ दियादनी हट जाइए सौतीन बन के जे घर में येला दियादनी कमा सौतीन बेसी है। आँय कह त भागो त अपना कोख से एगोटा संतान नहीं भेलै आ दोसर के बेटा बेटी के देख के जड़ त और जिंदगी में कहियो नहीं होते, बझिनिए रहती। ई की हम सुनै छियै? की सुनै छियै ई, हैं? अरे जे सुनै छियै से सही सुनै छियै। कथी सुनै छियै? आँय? ओ जे पढ़ि देलक ओहे पढ़ि के चलि एलहुँ अहाँ। अहाँके नीक लागैया? हाँ एगो खाना खातिर चुना के मरलियै हन। अरे आनो के आन दऽ दै छै, ओ तऽ अपन छै। हाँ अरे अहाँके दियादनी दियादनी में लड़ाई झगड़ा है तो एहिमे बच्चा के की दोष से कहू ना। सारा दोष उ बच्चा के है। किया हमरा अंगना में एते मांगेला? किया हमरा से कोनो चीज मांग के खाइते? तऽ एले अंगना में मांगेला तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? बाल बोध है घर। हाँ अरे अहाँ बच्चा के खाना खातिर मरलियै हन, की दिमाग में हो गेल अहाँके? अरे केकरो खातिर अहाँ जे बुरा सोचबै ना, आखिर में अहूँके साथ में बुराई हैत आ हो रहल हन। अहाँके इएह चाल चलके कारण ना एगो धिया पुता नहि भेल, एगो मुसरियो नहि जन्मल। आ छोटकी के देखियौ, हर जाने शादी के भेलै नहि, आ देखियौ कते सुन्दर बेटा भेलै। हँ आइ हम सोचै छी हमरा पास औलाद नहि यऽ तऽ ओकरे हम औलाद मानै छी, सब कुछ मानै छी। और अहाँ अहाँ के केहन छी? हँ के एगो खाना खातिर हम बौआ के मरलियै तऽ कहू ना। अरे कथी करबै अहाँ बच्चा के? कहाँ लऽ जेबै हम से कहू ना। हमेशा देखा बच्चा के देखा डाह होते तऽ डाह डाह। अरे बच्चाके ने भगवान बसै छै, जानलियै कि नहि? अरे बच्चाके प्यार दुलार करबै ने तऽ सहटि जायत अहाँ लग, आ ओकरा झझकेबै ने तऽ अहाँसँ भागत, कभी अहाँके पास नहि आयत। हाँ, ई दिन नहि हुए कि कई दिन अहाँके तबियत खराब हुए, हम नहि घर पे हुए ना, तऽ ओ बच्चा देखू ला नहि आयत अहाँके। अरे हम सोचै छी कि एकरा दुनू दियादीमे झगड़ा भेलै हँ, पर भाय भायमे मिलके रहू। हँ, चुना लाल आबै है हमरा लग तऽ कते नीक लागै है, मगर अहाँके अहाँके समझाके कोइ फायदा नहि, कोइ फायदा नहि। खैर छोड़ू, अहाँ लग तऽ बकबक करै तऽ बढ़िआँ है कि जाके बच्चाके हम ओ खाना दऽ के आबै छियै, दऽ के आबै छियै। हमर ओ सोच नहि यऽ, नहि सोच यऽ। बाप रे बाप, हमेशा सब जगह बच्चा के झड़काबैत रहता, मारैत रहता, खाना खातिर हुलकाबैत रहता। हैं? मुझे तो एते एते खाना रोज फेंका है घर में। अरे कनिया भात के लिए तो दो दे कर से की भले हन, से बच्चा के मार बैठल हन, मार बैठल हन। जाइ छियै। जाने धोछी की सिखा पढ़ा देलकै हमरा घरवला के। एनी टाइम ओकरा खातिर हम मार खाइत रहै छी, मार खाइत रहै छी। ई मर्दवा सनकि तनकि गेलै कि पता नहि पागल तागल भऽ गेलै हँ, हमरा किछु समझ नहि आबि रहल हँ। अब यो दिमाग काम करे है ना तो जाके बच्चा से माफी मांगू आ कन्या से माफी मांगियो गन। बाप रे बाप, अहाँ जाके हमदर्दी देखाउ ग, हमरा नहि देखाबे के हमदर्दी। केहन जुग जमाना चलेले से नहि जाय। आँय, दुख के घड़ी में अपन अपन के साथ देते तऽ के साथ देते? पैसा है तो सब कुछ है, सब कोई है। आ जकरा पास पैसा नहीं से की नहीं जीते है दुनिया में, नहीं जीता। देखे छा बेटा हमर भूख छुत रहल। अरे बेटा आब आब कनी हम लाइव देले बेटा ला चौक पर से लिट्टी, देख न लिट्टी। हाँ खा ला। ला। अपन बेटा के हम भूखले नहीं सोता देबै। आँय? हाँ। मम्मी के रहते हुए हमर बेटा भूखले सुतता है। हे अल्लाह, हे देखे छा हमर बेटा जाए गो खा जेता गो खाला, चार गो आइन देली। हम एगो ई खा के पानी पी लेते त पेटे भर जेतै। बौआ चुना लाल भाईजी कथी खाइ छी बेटा? लिट्टी खाइ छी। हेला ई किया खाना लगै दाल भात खा लो ना। ना हम नहीं खाब। की करिए कनिया? हमरा फेर हमरा चाची गाल दे। हिनकर कनिया से घर बात नहीं सुनै के या, नहीं सुनै के या घर बात हिला के देलखिन। हिनकर कनिया आइते थारी उठा के फेंक देतै। आँय? ओकरो हम घर से निकाल के फेंक फेंक देबै सीधा, हमरा चिन्हलक हन नहि। अरे की अहाँ हमर आन छी कि हमर ई बौआ आन यऽ? अरे अपन खून से अहाँ सब, हम नहि देखबै तऽ के देखतै? गाँव के लोग कहू ना। अते अगर दीदी जब बुझते ना तो कहियो चूल्हा दू जगह होबे नहीं करते भाईजी, कहियो चूल्हा दू जगह नहीं होते। अरे दोनों कन्या, की दियादनी कहू? एना नहीं मिलकर रहती बहन जी का कि देख परेशान झेर मेरते, लेकिन ना दीदी के तो अपने दियादनी से दुश्मनी करे के, अपने दियादनी से जरे के है। अहाँ जैसा सोच नहीं ना है कन्या, कहे नेचर है सिग्नेचर, इंसान के कभी नहीं बदलने है, नहीं बदल सके है। ओनाहिते हमर कन्या के नेचर है, कहियो न ओकर बदल सके है। एहन कोनो बात नहीं छै, नेचर आ सिग्नेचर कखुनतो लोग बदलि सकै है। ताहि दुआरे छोटकी अहाँके ई बात सुनिके हमहूँ सोचलियै कि सही बात अहाँ कहि रहल छियै। लड़ाइ झगड़ा करे से किछु नहि होइ है, अरे नुकसान अपने होइ है। दुनू दियादनी अलग अलग भऽ गेलियै, एहिसँ की फायदा भेलै? कोनो फायदा नहि भेलै। ताहि दुआरे आइ हमरा अपना गलती के अरे एहसास भऽ ना गेल। ना दीदी ई एहसास किया करथिन? झगड़ा लड़ाई करला से तब उन्नति होइ छै ना, घर में बरकत होइ छै। हिनका तऽ अकेले बड़ा नीक लगे है। नहि, लेकिन हम सब दिन से लोके बेदले रहल छी। आँय, आ लोक सबसँ प्रेमे से रहै छी, कहियो हिनका बड़ दीदी से कम नहि मानने होबै। एहन बात नहि छै। अरे जे जैसन करे है भगवान ओकरा ओहने सजा दै है। ताहि दुआरे जैसन हम कर्म केलिए ओइसन सजा हमरा भगवान देने छथिन। ताहि दुआरे आइ तक एगो धिया पुता नहि भेलै, और हम अहाँके बाल बच्चा देख के बहुते जरै छली। कहलो छोटकी हमरा से गलती भऽ गेल, माफ कऽ दिअ। दीदी हिनका तऽ पता छनि ने कि जकरा धिया पुता नहि होइ है ओकरा गाँव घर में की नाम से बोलाबै छै लोक सब, हमरा सब आँय? पता है। लेकिन तैयो हमरा कोनो फर्क नहि पड़लै कि के केकरा की कहै छै। अपना बेटा के हिनका पास जैसे हम कहियो रोकने होबै? कहियो नहि। जेहने हम अपन बेटा के माय छियै तेहने तऽ इहो बड़की मम्मी छथिन ना। हाँ। हाँ, कहियो दूर के लिए, नहि। लेकिन यहाँ ने कहियो समझ के कोशिश केलखिन। छोटकी। अरे हिनका नहीं भेलै तऽ की भेलै, यह संतान हिनकर अपन बन के रहते। हाँ, हम ओकरा अपन मानै छियै, लेकिन कनि कनि आप मन छोटा नहीं करथिन, बस छोट बहिन कहलखिन ना तऽ छोट बहिन मानथिन सब दिन, कहियो झगड़ा लड़ा नहीं करथिन। कहियो नहि। प्यार के मोच और दिमाग के सोच बदल गेलै एकरा मुर्गी के। कहलियो देखियो हम तोरा लग पानि लेलियो हँ। अब किया एला? रहता ना घरे में, हाँ? किया एला? अब अहाँ चुप करू। हाँ, बहुत भाईजी, अहाँ बाजै छी। करिए। अभी बस करथिन, बस सब गोटे सब दिना एनाहिते हिल मिल के रह के छै। हाँ। कते नीक लगे पूरा परिवार जब एक साथ रहे है त आँय? हाँ, बड़ आब सुंदर। खाना पीना एक जगह बनते, झगड़ा लड़ाई कैला से की होइ छै? कुछो नहि होइ छै। किछु नहि होइ छै। खियो सब्सक्राइबर बाबू, सही ना कहै छियै? अरे झगड़ा लड़ाई केला से आइ तक न कहियो केकरो कुछ मिललै आ न कहियो मिलते। आँय, तऽ ऐसे नीक किया झगड़ा लड़ाई करब? हिल मिल के किया नहि रहब? जते परिवार हिल मिल के रहै है ओते उन्नति करे, ओते बरकत होइ है। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, दर दियादनी रहै, भाई भैयारी रहै, कहियो झगड़ा लड़ाई नहि करब, सब दिना हिल मिल के रहब। अगर अपने में झगड़ा लड़ाई करबै तऽ देख पड़ोसी जर मरते। हाँ, कते बढ़िया होइ है भाई भैयारी में बंटवारा होइ है। ताहि दुआरे एहन दोसर के हंसे वाला काज नहि करब, हमेशा अपन भाई भैयारी में सब गोटे मिल के रहब।